नमस्कार, हम छी ललित नारायण झा और अपने सब जे पाछा में ई काज देख रहल छी, स्टेज बनेबाक काज, ई प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के जे एहिठाम मधुबनी में 24 तारीख के आगमन छनि ताहिके ई तैयारी अंतिम चरण में या जोर शोर से कही जे शुरू भऽ चुकल छै। और जे जगह पर हमरा सब छी, मुख्य मंच जे छै, मुख्य पंडाल इएह छै और मुख्य पंडाल के ई मुख्य मंच छै, जे एरिया में देख सकै छियै जे पूरा लोहा के चैनल पर हम सहयोगी कहबनि कने एहिठाम देखाबथि। आओर 3टा पंडाल जे अमूमन प्रधानमंत्रीके कोनो जे कार्यक्रममे अपने सब जाइ छी तऽ ताहिके 3टा पंडाल अपने सब देखै छियै जे एकटा मुख्य पंडाल रहै छै आओर ओहिके सङ्गे सङ्गे जे छै से एकटा दहिना आओर एकटा बामा। तऽ कुल मिलाकऽ एहिठाम दिन राति जे छै से काज चलि रहल छै। आओर हालाँकि बीचमे कनेक एक रत्ती व्यवधान ई भेलै जे 2 दिन जे मौसम छलै, मौसम बेहद खराब भऽ गेल रहै एहिठाम आओर तकरा बाद जे छै से काजमे कनेक एक रत्ती अड़चन जरूर आयल छलै, लेकिन दिन राति जे छै से एहिठाम सैकड़ोके संख्यामे लोक छथि आओर तमाम जे प्रशासनिक अमला से अहाँ देख सकै छियै, सहयोगी कहबनि कने जूम कऽ कऽ देखाबथि जे तमाम जे प्रशासनिक अधिकारी सब छथि से हुनका लोकनिक जुटानी एहिठाम प्रायः छनि। आओर लगातार जे एहिठुनका जिलाके जिलाधिकारी छथि या पुलिस अधीक्षक छथि, ओहिके बाद जे झंझारपुरके एस डी एम डेप्यूटी जे एहिठुनका जे एस डी पी ओ छथि अर्थात जे डी एस पी छथि, ताहिके सङ्गे सङ्गे जे छै से पूरा बिहारके जे तमाम तरहक नेता सब छथि जे लगातार एहिठाम कैम्पेनिंग कऽ रहल छथिन। केओ गोटा आइ आबि रहल छथि, केओ गोटा काल्हि आबि रहल छथि आओर एहिमे जे छै से लगातार एहिठाम डे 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 टू डेके जे छै से अपडेट छै। रोड बनबाक अहाँके अहाँ सबके पहिले 2टा रिपोर्टिंग एहिठामसँ देखा चुकल छलहुँ हेँ आओर काज एकदम द्रुत गतिसँ जे छै चालू छै आओर प्रशासनिक एकटा बढ़िआँ जे छै से प्लाटून एहिठाम जबरदस्त सिक्योरिटीके एखनेसँ व्यवस्था छै। तमाम तरहक जे मॉक ड्रिल्स या फेर अलग अलग तरहक जे व्यवस्था छै से एहिठाम कयल जा रहल छै। पूरा बाधमे जे एकटा अल्टीमेटम देल गेल छलै आओर खास कऽ पूरा जे इलाका छै ओकरा स्कॉर्डन करबाक, ओकरा घेरबाक जे छै से तैयारी चलि रहल छै। लगातार दिन राति एहिठाम क्रेन, कएटा क्रेन, हमरा तऽ लगैए जे 7टा 8टा 10टा क्रेन एखन एक समयमे एहिठाम छै आओर जाहिके मददसँ एहि पूरा चैनलके ठाढ़ कयल जा रहल छै। अहाँ देख सकै छियै जे ट्रकक ट्रक ई कुर्सी सब आबि रहल छै। हम सहयोगी कहबनि जे कने देखाबथि। आओर अलग अलग जे छै से एहिठाम कॉटेजके निर्माण कयल गेलै, खास कऽ जतेक दिन तक 24 तारीख तक ई एकटा बड़का हॉट केक बनल छै ई जगह आओर एहिठाम तमाम तरहक जे अपडेट छै ओ अपडेट एहिठामसँ अहाँके डे टू डे भेटैत रहत। तऽ ई लगातार जे प्रशासनिक लोकसभ छथि तिनका सभक लेल, राजनीतिक जे लोकसभ छथि तिनका सभक लेल ई एकटा बड़ पैघ चैलेंज छनि। आओर खास कऽ जे स्थानीय विधायक छथि नीतीश मिश्र, हमरा लगैत अछि जे ई हुनका लेल ई एकटा बड़ पैघ ई अवसर भऽ रहल छनि। कारण एहि दुआरे जे ठीक एक एक सवा साल पहिले जखन महागठबंधनके एहिठाम सरकार रहै तखन झंझारपुरके ललित कर्पूरी स्टेडियममे गृह मंत्री, गृह एवं सहकारिता मंत्री अमित शाहके एकटा विशाल रैली होइत छनि आओर ओहिके तुरन्त बाद जे छै से फेर संजय जी जखन एहिठाम अगवानी कऽ कऽ वित्त मंत्री निर्मला सीतारमणके अनैत छथिन तऽ फेर ओ झंझारपुरमे एकटा कार्यक्रम होइत छै, अररिया संग्राममे अर्थात मिथिला हाटमे एकटा कार्यक्रम होइत छै आओर ई तमाम जगह जे छै से नीतीश मिश्रके ई विधानसभामे झंझारपुर विधानसभामे अबैत छनि। तऽ 1.5 सालके अन्तर्गत जे छै से एकटा विधानसभामे जाहिमे प्रधानमंत्री, जाहिमे गृह मंत्री, जाहिमे वित्त मंत्रीके कार्यक्रम भऽ गेनाइ कतहु ने कतहु। आओर दोसर जे छै से इएह क्षेत्र जे छै से संजय झाके सेहो ई हुनकर जे पैतृक अररिया संग्राम छनि ओ इएह विधानसभा झंझारपुर विधानसभामे अबैत छै। तऽ ई 2टा राजनेताके जे इच्छा शक्ति छै ई तकरा एहिठाम प्रदर्शित परिलक्षित कऽ रहल अइ आओर लगातार जे छै से काज एहिठाम चलि रहल छै। जे प्रशासनिक लोकसभ छथि तिनका लोकनिक मौजूदगी छनि आओर तमाम तरहक चीजके बीचमे प्रधानमंत्रीके ई आगमन आओर ओहि आगमनके लऽ कऽ जे एहिठाम तैयारी चलि रहल छै। पहिलेसँ कहि रहल छी जे प्रधानमंत्रीके कार्यकालमे राजीव गांधीके बाद जे छै से नरेंद्र मोदी दोसर प्रधानमंत्री हेता जे मधुबनी औता। कारण एहि दुआरे जे कमिश्नरी मुख्यालय दरभंगा हेबाक नाते जे तमाम प्रधानमंत्री सब रहला है ओ दरभंगा अबैत रहला है आओर दरभंगासँ जे छै से एकटा संदेश देबाक जे दरभंगा कमिश्नरीके 3टा जिला जे छै दरभंगा, मधुबनी आओर समस्तीपुर, ओहिठुनका लोकसभ ओहिठाम एकत्रित होइत छथि। छथि आओर आसपासके जिलाके लोकसभ सेहो ओहिठाम आबि जाइ छथिन। लेकिन जेना काल्हि खनी बिहारके भाजपाके अध्यक्ष दिलीप जायसवाल एहिठाम आयल छलाह हे, मंत्री नितिन नवीन आयल छलथि हे, आओर तकरा सङ्ग सङ्ग जे छै से 14टा अलग अलग जिलाके जिलाध्यक्ष आओर ओहिके महामंत्री सब आयल छलथि। तऽ जानि सकै छियै जे कोन तरहसँ मधुबनीसँ एहि जगहके जे छै से सधबाक कोशिश कयल जा रहल छै। आओर सहयोगी कहबनि जे देख सकै छियै जे एस पी मधुबनीके पुलिस कप्तान योगेंद्र कुमार जे छै हुनकर गाड़ी एहिठाम आबि रहल छनि। तऽ लगातार जे छै से जे प्रशासनिक अमला छै, जे प्लाटून छै, ओ तमाम तरहक लोक जे छै से एहिठाम आबि रहल छथि आओर एहि तमाम सुरक्षा जायदा सुरक्षाके बन्दोबस्त आओर एकर की केना अबैवला समयमे जे छै से अपडेट हेतै, ई अपडेट अहाँके देखाइए रहल छी। एन एच 27के ठीक बगलमे बिदेश्वरवला जे कट छै ताहिसँ नीचाँ नमस्ते रेस्टोरेंटके ठीक सामनेमे जे छै से ई ई मंच बनि रहल छै। हालाँकि नमस्तेके सामनेमे तऽ हेलीपैडके निर्माण भऽ रहल छै आओर ओहिके बगलमे ई हैंठीवाली वाला जे रोड जा रहल छै ताहिसँ पश्चिम जे छै से एहि पंडालके निर्माण कयल जा रहल छै। आओर एक एक दिन एहिठाम तमाम तरहक जे राजनेता छथि तिनका लोकनिक एहिठाम आगमन एखन लागल रहतनि 24 तारीख तक। आओर बड़ पैघ जे छै से जिलाके लेल ई कार्यक्रम हुअ जा रहल छै। आब देखबाक ई चाही जे प्रधानमंत्रीके एहिठाम आगमनके बाद की भेटैत छै। हालाँकि बहुत रास एहन सवाल छै जे सवालके एहिठामसँ उठायल जा सकैए। एहि मधुबनी जिला जे 2 संसदीय लोकसभाके जिला छै आओर दुर्भाग्यके बात ई छै जे बहुत रास एहिठाम समस्या छै, लेकिन मधुबनीके जे सांसद छथि, हालाँकि झंझारपुरमे रेलवेके ओवरब्रिज तऽ भेट जाइ छै, लेकिन मधुबनीमे एकोटा रेलवेके ब्रिज ओवरब्रिज नहि भेटलैए। आओर ताहिके लऽ कऽ जे नारकीय स्थिति मधुबनी शहरमे प्रवेश करैवला चीज छै कि मधुबनीके जे सांसद अशोक यादव छथि हुनका मुँह एहिपर जे छै से एहि बातके खोलतनि वा नहि खोलतनि। लगातार दोसर टर्मके सांसद छथि आओर ओहिसँ पहिले हुनकर पिताजी कएक बेर एहिठामसँ प्रतिनिधित्व कऽ चुकलखिन हेँ। तऽ देखबाक चाही जे एहिठाम जे भारतीय जनता पार्टीके नेता सब छथि ओ सब की प्रधानमंत्रीसँ लऽ सकै छथि, एहिठामसँ की की मिथिलाके जे छै से भेटतै। ई तमाम तरहक चीज तऽ जे छै से भविष्यके गर्भमे छै, लेकिन एखनसँ 24 तारीख तक लगातार हमरा सब एहिठाम बनल रहब आओर एक एकटा अपडेट जे छै ओ अपडेट लऽ कऽ अपने लोकनिक सोझा रहब। बनल रहू मिथिला मिररके संग आओर चैनलके लाइक शेयर सब्सक्राइब अगर नीक लागए तऽ जरूर करब आओर अपन प्रतिक्रिया अवश्य दी। बहुत बहुत धन्यवाद, नमस्कार।